नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार विधानसभाक शीतकालीन सत्रक चारिम दिन जहरवला शराबसँ भेल मृत्युक लऽ कऽ जोरदार हंगामा भेल। हंगामा एहन जे उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के सदन में बजते विपक्षी विधायक बिहार विधानसभा में कुर्सी पटक का हंगामा करऽ लगला, जाहि के चलते 7 मिनट धरि सदन के कार्यवाही स्थगित रहल। जांच घर पैथोलॉजिकल डायग्नोस्टिक सेंटर वैध रूप से संचालित है। अवैध रूप से संचालित संस्थानों की जानकारी प्राप्त होने पर त्वरित कार्रवाई की जाती है। राजरानी नर्सिंग होम अवैध पाया गया है, जिसे तत्काल प्रभाव से बंद कर दिया गया है। माननीय सदस्य, जहां तक माननीय सदस्य, नर्सिंग होम का ऐसा आचरण न पाया करें। गया है कि वहां बिहार की जनता, का इलाज ही किया बिहार जाता की है। जनता देख रही है और आप जिस तरह के आचरण करते हैं अशोभनीय है। आप लोग प्रश्न को नहीं चलना देना चाहते हैं। अब से विधानसभाक दुनू सदन में हंगामा भेल। बीतल 3 दिनसँ जहरवला शराब कांड विपक्षक लेल एकटा ज्वलंत मुद्दा साबित भऽ रहल अछि। एहिसँ पहिने जखन सीएम नीतीश कुमार विपक्षक सवाल के जवाब दऽ रहल छलाह तखन विपक्ष सेहो हंगामा केने छल, जाहि के बाद Nitish Kumar out of control होइत नजर एला आ विपक्षी नेता के कहि देलनि जे की भऽ गेल अहाँके, शराबबंदीक पक्ष में छलहुँ ने। असल में मुख्यमंत्री नीतीश कुमार के जे पीत ओ मरत वाला बयान पर बीजेपी जमि कऽ हमला केने छल। से जहरवला शराब कांड पर विपक्ष कोनो मौका छोड़ऽ नहि चाहैत अछि आ यह कारण अछि जे एहि मुद्दा पर नीतीश सरकार के घेराबंदी तेज कऽ देल गेल अछि। ओतहि एहि मामला में केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह सहित बीजेपी के मारिते रास नेता मुख्यमंत्री नीतीश कुमार से इस्तीफा सेहो मांगि चुकल छथि। तऽ ई एकटा बड़का खबर जे जहरवला शराब कांडक विरोध सदन में लगातार जारी अछि। आइ जखन उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव बजबाक लेल ठाढ़ भेला तऽ विपक्ष बिहार विधानसभा में कुर्सी पटक कऽ हंगामा करऽ लगला। एहिसँ पहिने मुख्यमंत्री के बाजैत काल सेहो विरोधक सामना करऽ पड़ल छल। असल में मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन एकटा बयान में कहलनि अछि जे शराब पीत ओ मरबे करत, शराब पी कऽ मरऽवला के सरकार मुआवजा नहि देत। अपने लोकनि मुख्यमंत्रीक एहि बयान के आ विपक्षक एहि विरोध के केना देखै छी कमेंट बॉक्स में बता सकै छी। आ मिथिला चैप्टर के संग बनल रही। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। संगहि हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, मिथिला चैप्टर डॉट कॉम पर विजिट जरूर करी।